हमर ई इच्छा छै, अगर हमर बियाह हेतै तऽ सबसँ पहिला इच्छा सुनि लियौ, 100 गाड़ी, 101 गाड़ी, तकर बाद बरियाती वएह मोटा मोटी 100 गाड़ीमे एगो आदमीके जेतै। अगर 100 बारातीके कहल जेतै, ओहिमे थोड़े नहियो जेतै तऽ मानि लिअ नहि दिक्कत छै, लेकिन 100 बाराती कहल जेतै, एक आदमी एगो गाड़ीमे बैसतै। आ तकर बाद 2 गो जीप रहत, एगो आगू एगो पाछू, ओहिपर 10 गो लड़का एक्स्ट्रा बैसायल जेतै, मतलब बंदूक तंदूक लऽ के, पिस्टल तिस्टल लऽ के, जे कोनो गाड़ी आगू नहि बढ़े, कतहु क्रेम नहि होइ, किछो होइ नहि। तकर बाद इएह सब केलाके बाद फटाका वएह मोटा मोटी 2.5 से 3 लाख के फटाका बुझलियै। हाँ, 2.5 से 3 लाख के फटाका रहत। आर्केस्ट्रा एगो बिठौलीमे, एगो कैनामे, कनी लाउड में बाजी ने। एगो कैनामे, एगो बिठौलीमे, एगो रास्ता। 3.5 लाख के फटाका, ताहिमे 1 लाख के फटाका बिठौली, 1 लाख और जे बाकी बचत तकर पूरा कैनामे फूटत। हमर विचार लड़का के एगो गाड़ी रहतै फॉर्च्यूनर, ओहिपर जेबै, ओहिपर हम बैसब, अपने जायब। तकर बाद ओतऽ फटाका फोड़ै लए अलग से स्टाफ एतै, कोनो मानि लिअ अपने फोड़ै काज नहि, हाथ पैर बारातीके नहि झरकाबै काज, सब बैस के फोड़तै, जत्ती काले फूटे फटाका, लेकिन फोड़तै 1 से 1 फटाका। इएह हमर छलै शौक। आब देखियौ ई शौक मानि लिअ जहिया मानि लिअ विवाह हैत हमर, ताहि दिन हम ई काज करब। और आब अहाँ सबसँ हम आब अहाँ सबसँ हम एतबे विनती करै छी, हमरा सबके सहयोग करब ओहि बीचमे। अहाँ सब एते और हमरा दिअ जे हम एते एहिसँ बेसियो कहूँ कऽ सकै छी, लेकिन कम नहि कऽ सकै छी। मिथिला ब्लॉग को लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब कीजिए।